नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम नेपाल के बहुत ही फेमस और ट्रेडिशनल फूड सेल रोटी के रेसिपी शेयर कर जा रहल छी। रेसिपी स्टार्ट करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेब। देखला के बाद रेसिपी नीक लगैया तऽ वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में सेहो रेसिपी के शेयर करब। ई वीडियो देखला के बाद अहाँ बिना कोनो मिस्टेक के बहुत ही परफेक्ट सेल रोटी बना कऽ घर में तैयार कऽ सकै छी बहुत ही आसानी से। चलू तऽ आब रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले तऽ हम एकटा फ्राई बर्तन में राखि लै छी चाउर। ई सेल रोटी बनाबऽ के लेल अरबा चाउर ही लेब। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ पानि। आब एहिके हम 8 से 10 घंटा के लेल फूलऽ के लेल छोड़ि देब। एहिठाम हम एहि चाउरके 10 से 12 घंटा के लेल फूलऽ के लेल छोड़ि देने छलहुँ हँ। देख सकै छी चाउर एतऽ साइज में सीधे डबल भऽ चुकल छै। आब एहिके हम साफ से धो कऽ ताहिके बाद राखि लै छी मिक्सी जार में। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ छाली सहिते दूध। दूध एतऽ ऑप्शनल छै, दूध के जगह अहाँ पानि भी राखि सकै छी, लेकिन दूध रखला से बेसी टेस्टी बनै छै। एहिके हम पीस लेलियै। एहिठाम हम एहि चाउर के कनि मोटे पीसलहुँ हँ, देख सकै छी वीडियो में। एहिके ने बेसी मेही पीसऽ के छै ने बेसी गील करऽ के छै। अहिना कऽ सेम प्रोसेस से सब चाउर के पीस कऽ हम तैयार कऽ लेलहुँ हँ। ताहिके बाद एही मिक्सी जार में हम राखि लै छी एकटा बाटी से एक बाटी और कनि चीनी। अहू के हम एही जार में राखि कऽ पीस लेब। चीनी एहिठाम अहाँ अपन स्वाद के अकॉर्डिंग कम या बेसी राखि सकै छी। एतऽ हम ठीक के चीनी रखलहुँ हँ। ताहिके बाद एहिके हम ई चाउर के आटा में राखि लेलियै। साथे एहिमे हम राखि लै छी एकटा बड़का चम्मच से 3 चम्मच मैदा। मैदा एतऽ ऑप्शनल छै, अहाँ चाहू तऽ खाली चाउर में भी बना सकै छी। ओना ई ट्रेडिशनल तरीका से अगबे चाउर में ही बनायल जाइ छै। साथे किछु ड्राई फ्रूट के सेहो हम कनि मोटे से पीस कऽ राखि लेलहुँ हँ। ड्राई फ्रूट एतऽ ऑप्शनल छै, अहाँ चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। ताहिके बाद 3 चम्मच हम राखि लेलियै घिउ। घिउ रखला से ई कनि हल्का और टेस्टी बनै छै। साथे कनि हम सोडा राखि लेलियै। आब एहिके हम नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। खाने सोडा रखला से ई सेल रोटी भीतर से बहुत ही स्पंजी बनै छै। एतऽ देख सकै छी एकर थिकनेस ई कनि गाढ़ा ही होबऽ के चाही। एहि सेल रोटी के परफेक्ट शेप बनाबऽ के लेल एतऽ हम बोतल के यूज केलहुँ हँ। हमरो ओते सेल रोटी बनाबे के आदत नहि छै, ताहि दुआरे हाथ से कनि टेढ़ भऽ जाइ छै, ताहि दुआरे एतऽ हम बोतल के यूज केलहुँ हँ। यदि अहाँ फर्स्ट टाइम भी बना रहल छी तऽ एना कऽ कऽ कोनो भी मिनरल वाटर के बोतल में ई बैटर के राखि कऽ बहुत ही आसानी से बना सकै छी बिना कोनो मिस्टेक के। एहिठाम हम पहिले से एकटा लोहिया में चढ़ा देने छलहुँ हँ तेल गरम होबऽ के लेल। तेल नीक जकाँ से गरम भऽ चुकल छै, देख सकै छी। एहिमे हम कनि आटा राखि कऽ चेक कऽ लेलियै। आब हम ई बोतल के ढक्कन खोलि कऽ बहुत ही सावधानी पूर्वक गोल शेप में एतऽ हम सेल रोटी बना लेलहुँ हँ। अहिना गोल शेप में ही बनायल जाइ छै सेल रोटी। 2 से 3 मिनट के बाद एक साइड से ई कनि गोल्डन ब्राउन भऽ कऽ सिका चुकल छै। ताहिके बाद दोसर साइड से पलटा देलियै। दुनू साइड से जब ई गोल्डन ब्राउन भऽ कऽ पाकि गेलैया ताहिके बाद एहिके हम निकालि लै छी। अहिना कऽ हम सेम तरीका से जे बाकी बचल छै सेहो बैटर सबके सेल रोटी बना कऽ तैयार कऽ लेब। एना कऽ कऽ ई बोतल से बनेला से बहुत ही आसानी से बनि जाइ छै आ एहिसँ कोनो मिस्टेक नहि होइ। यदि एना कऽ धरैत काल कनि बाहर निकलि जाइ छै तऽ ओकरा गर्मी में चमचा से एना कऽ मिला देबै तऽ ई ज्वाइंट भऽ जाइ छै नीक जकाँ सँ। ओना ई सेल रोटी ट्रेडिशनल तरीका से हाथे से बनायल जाइ छै। आ यदि अहाँ फर्स्ट टाइम भी बना रहल छी तऽ एना मिनरल वाटर के बोतल यूज कऽ कऽ बनेबै तऽ बिना कोनो मिस्टेक के बहुत ही परफेक्ट शेप बनि जाइ छै सेल रोटी के। ई सेल रोटी नेपाल के पहाड़ी समुदाय में विशेष रूप से पूजा पाठ में और विशेष त्योहार में बनायल जाइ छै। ई लक्ष्मी पूजा में अनिवार्य रूप से बनायल जाइ छै। एहि सेल रोटी के पूजा पाठ में बहुत ही महत्व रहल अछि आ ई बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आ एहिके बना कऽ 4 से 5 दिन तक अहाँ स्टोर कऽ कऽ खा सकै छी, खराब नहि होइ छै। आ चाउर के आटा के बनला के वजह से ई कनि हेल्दी भी होइ छै आरो चीज सबके कंपेयर में। ई सेल रोटी के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। ई बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आ एना कऽ कऽ बहुत ही आसानी से बना सकै छी अहाँ। एकटा सेल रोटी के एहिठाम हम तोड़ियो कऽ देखा दै छी, देख सकै छी कते सॉफ्ट बनल छै, बाहर से क्रिस्पी और भीतर से बहुत ही स्पंजी होइ छै। देख सकै छी, भीतरसँ कते जालीदार बनल छै आ ई खाहोमे ओतबे टेस्टी होइ छै। ई सेल रोटीके एतऽ हम सर्व केने छी अचारके साथमे। ई अचारके साथमे और भी बहुत ज्यादा टेस्टी लगै छै खाइमे। यदि सेल रोटीके रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आ साथे कोनो किसिमके सलाह सुझाव हेतै सेहो हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब आ यदि कोनो दोसर चीजके रेसिपी देखऽ चाहै छी, सेहो हमरा कमेंट करब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।